भैया गोर लागै छिया, रक्षाबंधन में एगो राखी लगा हाथ दियो पहन देबो। कि सबटा सपना सजावल अरे भीतर भीतर रूठ जाइ छै गे। तोरा सबके तरफ से एक चीज कहबै कि सबटा सपना सजावल भीतर रूठ जाइ छै गे। कि भैया कहे नहीं गे पगली दिलवा टूट जाइ छै। जहाँ थे वहाँ जाइए। एहो सुना ना, कहै छै कि हमरा नैहर में हमरा भैया के शादी छै। अच्छा अच्छा। से हमरा चल न सुपौल बाजार लेके आ 1600 के हमरा एगो साड़ी कीन दहो खूब बढ़िया, ताकि हम ब्याह के जेबै तो वहाँ डीजे पर ठुमका लगेबै। घर में खर्ची ने तम्बू के फरमाइश। आय वो कहावत एगो सुनले है सो my करे गुडौन पिसौन बेटा के नाम दुर्गा दत्त। त अहिने आजकल उ चीज लागू है जे छै कन्या पर अपना कमबै ले जुड़ै नहीं छै, हालत एकरा नहीं देखल जाइ छै पति केना छै। एकरा 1600 के साड़ी चाही त फलना चाही चिलना चाही, कहाँ से इनके देबो? एगो भैया कहै छै 1600 के नहीं 5000 के। 5000 के हम कहाँ से देबो तोरा साड़ी? एहो कह ने कि जइबै नैहरा अइलै अरे आज खबरिया हो पिया। हे बोला नहीं, रुका कनी हमहूँ मोबाइल ले। कहा? हाँ हेलो। हाँ हेलो। मोबाइल कान में लेना है? हाँ। तोहर चप्पल के मोबाइल नहीं छियो, एप्पल के छियो, कान में ले। अच्छा एहो सुनै छहो? कान की कहै छै? से चला ना हमरा सुपौल बाजार जाके, हमर मम्मी फोन कैले रहे से भैया के शादी छौ 15 तारीख के। बाप रो बाप, यहाँ ठेकेदार आइ हमरा 15 तारीख ने छै। ठेकेदार आबै पैसा नहीं दै छै, तोरा साड़ी कहाँ से कीन के देबोगे? नहीं हो, हमे जइबे करबा, सब दिन तऽ नहीं ने कहै छिया। पहले कहीं तू की कहै छी, हम तोरो समस्या सुनै छी। कि जइबै नैहरा अइलै ए होया आज खबरिया आहो पिया। हौ बाप माय गे मरि जेबोगे। के हो कीन दाना 1600 के साड़िया। बाप रे बाप। अब हमर सुन कहा कि मजदूर किसान छियै आगे छै नहीं नौकरिया। भैया अब हम रोक के किसी को थोड़े रखेंगे, प्रशासन वाले भैया का आदेश है कि पारिवारिक चीज गाइए, आप कहते हैं चुप चुप गाइए। बताइए ऐसा काम काहे करे कि हंगामा हो जाए? ग्रीन रूम में यहाँ तोरा सुनाए देबो छोरा चुप चुप, लेकिन यहाँ नहीं। हमारे प्रशासन भाई जो बोलेंगे हम वही करेंगे, साफ सुथरा गाना गाएंगे, कोई गलत सलत नहीं। जीवन में अच्छा करके भी जिनको जिनको सुनना है रहिए, जिनको नहीं सुनना है चले जाइए। नहीं नहीं कोई बात नहीं, हम आपको अच्छे चीजों में भी मनोरंजन दे देंगे। अच्छी चीजें भी लोगों को अच्छा लगता है, माल अगर बढ़िया है तो बिकबे करेगा। हाँ वही टा ध्यान रहे छे। क्या बात है। सुन कहा कि मजदूर किसान छियै अरे छै नहीं नौकरिया आगे धानी। सब दिन तो यहाँ बोल के हमरा ठैक लै छहो। नहीं दिए सकबो हम। सुन आगे कहाँ से दियो 1600 के साड़िया आगे कहाँ से दियो 1600 के साड़िया। जइबै नैहरा अइलै आज खबरिया आहो पिया। जइबै नैहरा अइलै आज खबरिया आहो पिया। किन दाना 1600 के साड़िया आहो मजदूर किसान छियै छै नै नौकरिया अगे नारी। अच्छा कोई नहीं, तो आप रुक जाइए, आप बैठिए। हेलो हेलो, जिस भाई का गाड़ी रोड पर है कृपया एक बार अपना गाड़ी जाके चेक कर लीजिए, अन्यथा गाड़ी अगर चोरी हो जाएगी तो फिर उसकी जिम्मेवारी जो है यहाँ की कमेटी के मेंबर नहीं लेंगे। और एक फरमाइश है वो पूरा कर दीजिए, इसके बाद रिकॉर्डिंग होगा। सोनम को भेज दीजिए। आप हैं फैक्स अध्यक्ष